के भी मत चलो आप कहू बीच में नहीं बाजू राख न तू राख जब थकू छ राखू राख एकोटा दांत तो बाप देखियो कथा बन के भीड़ भी लोग अड़ोसिया पड़ोसिया पर की कहतो नहीं बुझै छी तू। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबे तब तक यहाँ का नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ते द्वारा हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तो अनिवार्य में कए देबै। देखी बाड़ी में अबरी कर देलियै तऽ कते नीक अथी भेलै रसुन पत्ता आ तोरियो भेलै। गौ बाबू गौ फेर तोड़ि लेलकै रसुन। देखी मुड़िए लेना छै ठिना, देखै छी एहिठिनका लोक सबके कहबै तऽ कहतै गारि पड़ै छै फल्लामा के बौ निर्लज्जी सबके कोइ अथी लाज होइ छै केना के बाड़ीमे रसुन पत्ता तोड़ि लेलकै। ओकरा हाथमे नहि कैंसर पकड़लकै ढोरिया काटलकै के हमर रसुन पत्ता तोड़ली के उपजाना छली आबि कऽ खुन्ना छली रोपना छली हैं पानि आबि कऽ पटेना छली से केना केना छलो जे आबि कऽ तोड़ि लेली। देखतियै ने सौतीन सबके तऽ एखनी देखा दैतियै रसुन कोचि दैतियै मुँहमे कऽ तोड़ि तोड़ि कऽ। केना के की करबै से नहि था छै, हमरा लगै छै सीआईडी करऽ पड़तै के आबै छै साँझ भोर ओगरऽ पड़तै रसुनके। आ जहिया पकड़ि लेलियै सौतीन सबके तहिया बाप बियाह हम देखा देबै जे केहन होइ छै बाप बियाह। चिन्ह नहि छै जे बीरपुर वाली के से जहिया पकड़ि लेबै तहिया रसुन बाड़ीमे ओकर मुँह रगड़बै। लाज विचार नहि छै सबके। बौआ रे पापा कहाँ छौ रे? ये कथी करै छै घरमे मौगिया जकाँ? हँ मौगी जकाँ घरमे घोसरल रहै छियै। कथी भेल बंगड़ाल बाड़ी उजाड़ के खा गेल हिनका मौगी के उजाड़ देलकै? के केकरा बाप के बाड़ी में रोपना छै, केकर बाप के नमरी छै उजाड़ देलकै? हां हर हर या घाम छोड़े लिए लोग खाती। एक बेर बाड़ी में जाके देखू रसुन के की हाल केने छै, मुड़िया मोचार ले छै के बीच छोड़ा देतियो तते उखाड़ लेना छै। हां सब दिन आइना बिना के लोग सब नहीं छै कहे वाला हे अनकर धान अहाँ खा लियो घर में पड़ल रहू त नहीं उजाड़। अरे विचार न होला छै अनकर बाड़ी में खाना के जबै रसुन उखाड़े ला साग उखाड़े ला बारह किछ रोपना छै लोग ला रोपना छै। एक क्षण जाके बाड़ी में बैसल रहब कथी भए जात अहाँके? ई जरूरी छै भाई कत कत बैठल पुरतै कोई गिरहत के रोप दै छै धान त 12 बीघा रहै छै 12 बीघा में जाके बैठल रहतै। एतना के विचार उठा के पी गेल छै लोग। डाल दिया हमरा छोड़ के रसुन पत्ता से जे चाटते से ओगरबो करते की तोड़ के जर जन जाइत ला जाय छै त ओकर श्याम ओकर बेटा नहीं खाय छै, नहीं कहै छै के ई कत से लावली। आ तोरा मुंह त लखमा बार से जाके बाड़ी में गाड़ पर भी चाटा जुआल जुआल त हमरा हेतै ओते गाड़ पढ़ल आ हमरा हेतै पढ़ल। देखले देखै छै सिखले सिखै छै पढ़ न तू अंधो कहै ले लोक फलाना राम खेलन के बौ गाड़ पढ़ै छै। अरे त कहते त हमरे न कहते रे राम खेलन तोहर बहुरिया बदमाश भए गेलौ त हम केप लेबै न। बाड़ी में जाके देखू आ के तोर साँझ भर ओगरू आ जे तोरे छौ त ओते ठामे पकड़ो ओते मुड़ी घसियाबो ओकरा। तब केहन जोर रखनी वही लगल रे कांचे नीर में उठा देलकै तू लोग एतना के सुतो उठा नहीं दै छै नीचे से ऊपरे में भए जाइ छै बाड़ी झाड़ी लोक के ना जो लोग अपने मने तोड़ लै छै। हमरा कहे कहे मने त करत रहै छै लोग। हमरा कहे के मतलब ये कोई दुईटा कियारी रोप देतिए त नहीं ना लोग में जतिए चोरबै ला आ कैंसर नहीं फूट जतिए हाथ में रोप देतिए त छोड़ दियो नहीं आप कुछ कहियो छोड़ दियो छोड़ दियो ओहिना त सब के नहीं ला जते या आई के बाद जे हम देख लै छी तब देखा दै छै ठिना। बुल बुल के एक दिना गारि पढ़ लियो अपने सब बुझ जते नहीं राम खेलनो के बहुरिया ये टोल ढुकबा ओइ टोल निकलबे गारि पढ़ते पढ़ते खाइते खाइते एतऽ से चालू करब आ ओतऽ दिना पाह लगा के घुरि के फेरियो रंग बिरंग के नया नया गारि सब पढ़ब हिंदी में पढ़ब मैथिली में पढ़ब तब लोग बुझते एहिठिना निखारि निखारि गारि पढ़ै के छै कोनो हे मुँह नुकेला से नहीं हेतै या लोग एहिठिना देखै छियै बड़ बिगड़ि गेल छै। बाप रे बाप एना कहीं केलक ह रौ तोहाँ जे रहै छी एक राति सुति रहै छी तऽ बाड़ियो झाड़ीमे कतऽ चलि जाइ छी तू खेलै लए रे? हर वक्त खेलने से भए जेतऽ। स्कूल से आबै छी तऽ एकोटा काम करै छी एको दा लगमे बैठे उठै छी कतऽ रहै छी नहि रहै छी था नहि पाबै छौ तोहर हम। ओहिठिना से देखैत रहबी के आबै छै के जाइ छै जब दुआर पर से बाड़ी में से तोड़ के लए के चलि जाइ छौ आ ओतऽ खेत में रोपि देबो तब केना हेतै? हम हिये सगठे रहबै तऽ हमरा बाबा न अवतार छै जतऽ देखबी ततै राम खेलने रहतै जोरे छिरनी से तोर के की करबी आ नहि करबी था नहि पाबै छियौ कहैत रहै छौ एना या मुँह बंद केने रहै छी वन। हाँ केहन के हमरे बाड़ी हमरे बेटा हमरे पुतोह हमरे जगह जमीन आ से केहन के हमर बेटा देखी बाड़ी झाड़ी लगेना छै कते सामान बाड़ी में छै देखी राम खेलना लगेलकै ह आत्मा जुड़ैए देख छौड़ा सुधरि गेलै आब आब नहि ओना करतै। देखी केहन के रंग बिरंग के तीमन तरकारी छै साग सब्जी सब किछु लगेना छै हैं। आ घरमे रहै छलै तऽ नहि करै छलै। जहियासँ बाजार गेलै तहियासँ देखी कते चीज लगेने छै, फूल तूल सब लगा देने छै। जाइ छियै बौआ अथी बौआ रोपने छै रसून आ बुढ़बा लाबलकै तोरी साग, जाइ छियै ओहिमे 2-3 टा पत्ता नहि हेतै तऽ तोड़ि लेबै, नहि हेतै तऽ उखाड़ियो लेबै, सागमे छौंक कऽ ऋण कऽ खायब एक रत्ती। आत्मा तऽ जुड़ा जे बेटा रोपने रहए, जाइ छियै तोड़ि लेबै, तोड़ि लै छियै एक रत्ती सागमे कऽ देबै छौंक कऽ खेबै। हमर बेटे ने रोपने छै, कते नीकसँ छै जनमल, उखाड़िए लै छियै 2-4 टा गाछी। एतै तब ने जाबै, एतै एतै तब मौगी तऽ एहन नटीन छै ने, हमर बेटा एतै देखतै तऽ कुछो ने बजतै, लेकिन मौगी जे छै देख लेतै किनसा तऽ बाप रे बाप। बिढ़नी छियै, बिढ़नीके जे ढेला मारि दै छै उड़ऽ लगै छै, तहिना ने उड़ऽ लगै। तोड़बै नहि, हमरे बाड़ी झाड़ी छियै, हमरे सब किछो छियै, आ रोपलकै हमर बेटा। हैं हाँ गे, तोहर बेटा उपजालको तऽ तोहर बेटा उपजालको तऽ कथी तोरे भए गेलौ? तोहर बेटा खरीदल जे तू मोचार ना जेबी? एते जमीन हम खसा कऽ रखने रहियै, कहियो ने बुढ़बा रोपै छलै, कहियो ने। हमर बेटा देखी केहन कऽ सुधरि गेलै जे एते लगेना छै। कोनो अनकामे तोड़ै छियै रसून पत्ता? रुक कनि हम देखा तू तू अखनिये तोरा हम देखा दे चुकी छी। बुढ़िया से दिन हमरा से खटखटैत के लगल छै। तोड़ि लै छियै, जेबै राति खिना सागमे कऽ दए कऽ ऋण कऽ छौंक कऽ तब खेबै। ओहो सोकाइ तऽ लगतै जे हमर बेटा रोपलक रम खेलना, एगो आनि कऽ आ खाइ छियै तोड़ि कऽ। देखी केहन केहन पत्ता छै एकदमसँ, खादो धए देने छै तते जे देखै छियै हरिया गेल छै, कतेक खाद देना छै छोड़ा। ए सुन त ना, हैं हरा शंखनी कतऽसँ देखै छलै गो, जे जर जर भेलियै से पड़ि गेलै बखरा गो। तऽ बुढ़वा बुझतै तऽ हमरा मारि देतै। कह केना चिन्ह गेलै, देखी केना कऽ चिन्ह गेलै, केना कऽ चिन्ह गेलै। रुक ना, ए ए अखनिये तोरा हम देखा देखा दै छियौ। हां ए कथी तोर छियै? कहाँ कही होइ छै गौ बाप, बुझ पर छै फटक। हेगे के छियै गे? हेगे कथी लए मार कर छियै गे? हमरा कहै छी, हमरा कहै छ तऽ तोरा ने कहै छियौ तऽ ककरा कहै छी? हैं लाज नहि होइ छै तहन एको रत्ती नहि? केना के रसून पत्ता उखाड़िए लेलकै ई रसून? केना के उखाड़लियै हाथ लए कऽ? लाज नहि छै, बात कहै छियै ओकर लाज नहि छै। हमर बेटा पानि पटेने रहै, जाकऽ खुन्ना रहै। हैं तऽ नहि नहि तोड़बै? कथी लए तोड़तै? भिन भए गेलै तऽ तोड़तै कथी लए? हमरा कथी लए हाथ लगेतै? हमर जगह नहि छै, ओ जगह छै तऽ ओकरा उपजा के खेतै कि हमरे जे उपजा? उपजा के की खेबै? आधा आधी करबै तै लए तोड़लियै, तोड़बै ने तऽ की करबै? लाख रसून कथी लए देबै रसून पत्ता? कथी लए देबै? कथी लए तोड़ के मारि करै जाइ छै? माय गे कथी भेलौ? कथी लए देबै? कथी भेलौ? कहै छै एते रसून पत्ता के उखाड़ से देखू तऽ जरे सुखाड़ रहल छै, हाथ मचार लगै छै, मे से झगड़ा कर से देखू तऽ ना पहिले। जब तोड़बे केली की भेलै? फुलचबी जब तोड़बे केली तऽ तोरा पता तोड़ लेना छै, उखाड़िए लेली, नुकसानी केली ने। उखाड़बै ने तऽ की करबै रे? हमर हमर उखाड़लियै, क्या ने गेलियै? कथी के हबर हबर चोरी करे जाइ छली तू? हैं तू लोग छी आन बिरान छी गे, अपन माय ना छी तू। हैं एना करै छै गे? ओकरा खातिर हमर हमर रसून उखाड़ लकै से नै देखै छी? एना हम कहै छै झगड़ा करै छै, झगड़ा के खोज दै से ताकैत रहै छै। जे महंग चोर छै, केना केना एकरा नहि आबऽ दही अंगना घर बाड़ी झाड़ी, ई तऽ देखै छै कते साल गेलै ताकलक चुप दऽ कऽ ढुकि जाइ छै। हैं एकरा कोइ हट न हट न हट छै, कोरै छै, पानि पटबै छै, कोन तोड़ तोड़ कऽ कोरै छै, रोपै छै, हमर बाड़ी छै, नहि तोड़बै गे। चिंता रह के बेटा के ना तऽ नहि उजाड़ दी, बुझली ना? ललके दुईटा तऽ की केना के छोड़े देते हो? मैं नहि तोड़लकै, दोसर कोइ तोड़लकै। तोहीटा हरान भेल छै, जब भीड़ छै बेटो हमर दोसर घर। की भेलै? की भेलै? कथी हालत छै? ई तऽ महंग चोर भए गेल यौ। कथी चोर? कथी चोरेली से? रसून पत्ता तोड़ लेलियै ओहि खातिर, सब दिन दिन प्रतिदिन ओहि खातिर ओते से आबैया लड़ै। जे बुझै छी 2 साल से इएह किरदानी होइ छै। तोरा कोनो रोक छौ तोड़े के? तो रोक हमरा पूछ के तू अथी उखाड़ लेलही दुईटा, तोरा की पुछबो? चोरा के जाइ छी तऽ बुझै छी ने केहन छै गे। हमरे अहाँके बात नहि छोड़ै छै सही पही। तोरे बाड़ी छौ तऽ गेलही कथी लोग ओकरा लग? प्रति अखनी चारिटा बात कहै छौ तऽ केहन मन लगै? कहलकै कि छोड़ि देलकै, भीड़ गेल रहै। तू कहबी 8 गो कहबै ने तऽ उ तोरा एको पॉइंट कम हेतै? ई उ तऽ नहि हेतै, नटिनिया छै तऽ कम केना हेतै? तऽ से तोरा बाड़ी गेलही नटिनिया खतुरनी बतुरनी ना तऽ लेकिन सुकरा ई ना तऽ देह मे मौस नहि लगै छै। एना चोरबै चोरबै दिन जतौ, एना चोरबै चोरबै तोरा दिन जतौ, बुझली ना? ससुर के नहि दै छी खाय लए, अपना खा कऽ पारा बन गेल अपने में चोर ना ठीक है बजै छी छोड़ ना दे बाबू कोन भाई त दे में दम छै छोड़ ना तू कहै छौ बाबू तोड़ हमरे ना तोड़लक सामान अपने देखिए अपने छोड़ ना दे बाबू छोड़ ना दे मार खा ले देह टटाइत रहै छै गेलै की करे मार खा ले देह टटाइत अब एक दिन का नहीं न चाहिए 4 दिन 5 दिन अहाँ के ओ त समधियर नहीं बड़ नीक लगै छै नहीं एकटा को है बुढ़ारी में मार नहीं मारियो छोड़ पैसा में लाभ ले अब छोड़ा ये लेल के त की करबै नहीं मारियो देखै छै हम जब बचबै सक्षे बरबरी छोड़ दिन जवानीए से कर चोर पनी धंधा के ककरा लोग में गेलै चोर कथि ले तो भीख अपना तब एकरा बुढ़वा मार के नहीं मारियो हटान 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 बड नीक कहै छै नहीं मारियो देखा छै कुन क्या देते त बड़ आत्मा जुड़ा जेतो छाती बुढ़िया के देह में दम जाय काल 5 बदल 5 एकर भए गेलै बाड़ी एकर एकरा नाम से रजिस्ट्री पास से एकर बाप के त ये दिन त पकड़लकै है कोन एकरा बाप के छै जमीन एकरा बाप के लगला नहीं तोरे छियो न त कुछ कर तो बाबू के आगे चुप न मैं कथि ल तू अहाँ करे त पड़ गेल न हमरा इज्जत अपने धर्म अपने चोरी करे चलू वहिना लोग सुनत हमरे सामान हमरे इज्जत पर पड़ गेलै आ चोरी खेल के जब भेलै ककरा में चोरी छोड़ न दही बाबू न ककरा में चोरी केलकै ककरा में चोरी बलस पटल न ककरा में चोरी केलकै बुझ न से कहू न ककरा में चोरी केलकै बात बुझ न बाबू चोरी में मारै छै कुछ भए जेतै त के ककर हरेतै तोरा कहलको के देलक बाजी छोड़ न द हमारा न जाउ न आबै छी हम चलू न अगर खून क्या देते नहीं कोनो बात छै छोड़ न दही एक लोटा से भेलो कहल से भेलो कहल तोरा जे अपने में तोड़ लेलकै त की भेलै खाली ई करैत रहै छै चौसा ने कुछो हेतै जेतै से काम साग पात से तोड़ लेलकै ओकरो के बुझ ओहिना छै त की करबै जब हम अहाँ एकटा गप कहू त ओकर माइयो ओहिने रहै अहाँ के परिवार रहै न उ त और रहै 320 रहै तब अहाँ के सुखा देलक की करबै त हमहूँ जान ला लेलियै न ओकर चलू की अपना घर में बोलो से अहाँ जेबै एहिठाम से एक मुट्ठी साग खातिर कहू त अहाँ एक मुट्ठी साग खातिर हमरे जमीन सौंसे गाम हमरे में बुनल छै आ सारा चीज जे छै से सब चीज वएह बात भाई छै चोरी जे क्या लैया चोरी कर ककरा में नहीं ककरा में चोरी करै छै नहीं ककरा में चोरी करै कहै छी अहाँ के नहीं बीच में यौ पंचायती करै ल त आबै छै लबर लबर करै ल बुढ़वा के तामा चढ़ल छै यार के बाते नै बुझै छै की करबै यार ककरा फेर कहै छै चोरी की बजे की हेतै ओहिना बजै छै तू ये बुढ़िया के मारै छी भीतरी हमर फाटि गेलै निका त जवान बेटा रह बेसी बुढ़िया के भीतरी फाटल छै जहि दिन तू भीन भेली तहि दिन एगो भीन त तोरा में जेतै उ की करै ल गेलै त की भेलै की भेलै ओकर तोहर घर वाली ओकरा 25 टा बात अरे हम एलियै त नै गारि पड़लकै 100 केकरा पड़लकै अपने के न पड़लकै फेर कहै छै केकरा पड़लकै हमर घर वाली ये गारि पड़लकै बेट खोकी त हमरे न लगलै गो छोड़ न करी मारना सब बुझ जाइ छै बाप केकरा मारना हम my के मार जी के 32 फीट के नंबर छै रसूल छोड़ न त अपने में न चोरी केलकै यार देखी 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 अकर ई त your आबै छै पानि मारै तेल के चढ़बै छै कते से देखी एक छाप ने कोदर पारे वाला छै ई सब चीज कैल हमारा अपने में चोरी न केलकै आइ त सठा देबै बुढ़िया के नहीं कुछो नहीं कहियो। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोबी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ना तो पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जे कि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखे ले मिले तो चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।